खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली, हो हो कालोली। जय पत्नी देवी, जय जय पत्नी देवी, जय जय पत्नी देवी। पाई कहूँ से आवे हे देवी, पाई कहूँ से आवे, खाली करे तुझे भी। जय जय पत्नी देवी, ओ हर रूप के माया, हे देवी कौन नहीं जाने, पत्नी देवी की जय। अहिना सब गोटा के अपन अपन पत्नी के पूजा करऽ के चाही। हाँ, कैला कि पत्नी देवी खुश तो पूरे परिवार खुश है ना। हे आइ काल्हि हम बड खुश छी। छी ना? गे दैया, गे दैया, गे हमरा बुझाइया जे अहाँके लॉटरी लागि गेल हबे ये। ओ बात छोड़ू ना, रे पाइ कहाँ से अबै छै ओहिके टेंशन अहाँ छोड़ि दियौ। से तऽ एक महीना में जे अहाँ कैली ह, हाँ, से एतेक दिन में नहीं कर सकली। आब बुझाइ होशियार भऽ गेली अहाँ। हम बड खुश छी है ना। जे अहाँ एते दिन में नहीं कर सकली से एक महीना में कऽ लेलियै ये। आ सुनू ने, एगो बात कहै छी। कथी कथी कीन देलियै? देखै छी, घर में के बना देली, हाँ, नाक में के बना देली, हाँ, कानो में के बना देली। हाँ। गे दैया गे, टलहा पेनित पेनित हमर कान दुखाइ छल। कान? हाँ। टलहा के तो लोरी लेलक, थुर थुर के फेकली, नहीं देखलियै? हाँ। सोना के हमर पत्नी छै ना, सोना के न पहनते? हाँ। टलहा पहनते। आ कहलियै की? आँय, आब के मुँह भोकचबै छी, कोनो तकलीफ? हाँ ये। कहू ना। उ बरमझिया वाली ना बे, बिल्टुआ के कनिया। अच्छा, बरमझिया वाली बिल्टुआ के कनिया, हाँ। हाँ, उ पड़ोसी अपन। हाँ, कहू ना, की भेलै? गेदिया गेदिया, हे 10,000 के साड़ी कीन के मौगी लेलकी है। उ बिल्टुआ के कनिया 10,000 के साड़ी? हाँ। उ बिल्टुआ भा के 10,000 के साड़ी पहनाती कनिया के? नाम है ना बिल्टू। हाँ। से ओकर घर वाली हमरा ताना मार मार के देखबै छलै, गेदिया गेदिया, जेना ओकरा बड साड़ी भऽ गेलै। एहन बात? हाँ। अच्छा, एना करू, हम अहाँके 12,008 आना के साड़ी किनै छी। हाँ हाँ, की? आँय? हाँ। आ तब जे है अहूँ जे है से ताना मारि मारि के देखाबी। ये हम उहे सोचने छलियै, अहाँ तऽ हमर मुँह के बात छीन लेली। हम बुझै छी ने जे हमर कनिया केना के खुश रहतै। हाँ, हमरा कीन दू आ तब देखबै। हाँ। सबसे पहिने मूँगी के जब देखा। हाँ, देखेबे करतै कि रे उ बिल्टुआ के कनिया भऽ के जे है से 10,000 के पहिनतै। हाँ। अहाँ हमर कनिया छी ने, 12,008 आना। हाँ, देखबै एतबे टा के ओकर मुँह भऽ जेतै, तखनी मन करती जे ओकर मुँह देखते रही। हाँ, ठीक कहलियै। तऽ हम अखन जाइ छी, बुझली? हाँ, जाउ। आ पाइ कोनो है नहि से अखन तऽ है कि हबे। हाँ, आरो जे है ने अहाँ लेल मिठाई लेने आयब, बुझली? हाँ। साड़ी लेने आयब, आरो कथी लेने आयब? जाउ ने, हमर तऽ मन छल साड़ी लाबऽ के, जे जे मन होइ छै से लेने। अच्छा ठीक है, जाइ छी तऽ। हाँ, जाउ। हम ताले खाना बनेने रहब। हाँ हाँ, ठीक है, कष्ट नहीं करब। नहि। रहि जाती तऽ आबि के हम अपने बना लेबै ना। कनिका देर एहि पर आराम करै छी, बैठै छी। हाँ। हवा खाइ छी। हाँ हाँ, बढ़िया से खाओ, बुझली कि नहीं? बेसी काम उम करब गोर हाथ दुखाइ। हाँ, बाद में आब कऽ लेबै, अहाँ जाउ ने। अच्छा ठीक है। एकदम चिकन ले। ना, नीक लेबै की? देख क। हाँ, आँखि मुनि के अहाँके बुझाइ लेबै। हाँ जा छिया 10,000 के नुआ हमरा देखबी छलै कते आके दैया, जेना हमर घर वाला हमरा किनिए नहीं दै, ओकरे घर वाला ओकरा किन दै, हम ओकरा 12,000 के देखबी, मुंह पर फेंक के देखबी। श्री राम जय राम जय जय राम। आज तक कौन दिन है? सोम है ना। फेकना के तक टाइम बुझाए आइए है, देखे छी ओकर टाइम कथी। उ 1 लाख के 2 लाख देवे कहले, समय तो आइए के देने है। छोड़ा 8 बजे के टाइम देने रहले है, अभी तक नहीं अले है। देखे छी ओकर हिसाब के कत। जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी। हाँ याद, हाँ आइए के समय। हाँ 1 लाख के 2 लाख, वाह रे लक्ष्मी माता वाह। एहन लेनदार हमरा सबके रहे, दिन दुगुना रात चौगुना होते हो बाबू। जय माँ लक्ष्मी जय माँ लक्ष्मी। अभी धोरी नहीं अली छोड़ा, 8 बजि गेलै। जाइ छी कनि घुमि फिर के अबै छी, देखै छी की के देतै नहि। ए डायरी लए के जाय पड़तै। लक्ष्मी माता आपसे बियर भ गेली, कहाँ अलै? कहल कि अब तुरंते जाइ छी, चट से नुआ कीनब आ पट से चलि आयब। गेली से गेले रहि गेली, की जाने गेली कतऽ रहि गेली। ओकरो रहै छै 12 गो भेंट ला, कतू लपटाइत झपटाइत अती। मम्मी कखनी अयती नुआ लऽ के, जे नुआ लऽ के मौगी के देती देखा। चलि एली। बैठू। आइए कतऽ रहि गेली? आ रहि गेलियै कनि सामान सब लेबऽ पड़लै ने। नुआ कए गो दोकान में। हाँ देख देख के देख देख के पसंद नहीं होइ छल। नहीं पसिन पड़ै छल? पसीने नहीं पड़ै छलैया। आ तब नुआ जे पसिन पड़लैया, हाँ पूरे 12,000 रुपया लगल। 12,000? हाँ, 8 आना में सबके दऽ देलियै। अहाँके कहने छलियै ने। हाँ 12,000 8 आना में लेबै। अच्छा देखाउ ने कहाँ हमे नुआ देखू। आ तेकर बाद ने अहाँ लेल कनि मिठाई खरीदे लगलियै। कते मानै छै हमरा ये। देखो तऽ एगो दुलरुआ कनिया छी आ मानबै नहि। आ देखियौ केहन बॉर्डर वाला साड़ी। क्या दैया क्या बड नीक हवे ये। देखियौ तऽ केहन सब ई सब। ये हमरा देह पर ई रंग बड खुलतै। खोलबे करते की। हाँ हाँ देखियौ ने हिनका लग अथी करके देखियौ ने। औ ठाढ़ भऽ जाउ ने, देखै छियै। हाँ हाँ केहन लगै? ए बहुत बढ़िया। हाँ एना कऽ हाँ तऽ हीरोनी जकाँ लगै छै। सच? आइए एना केहन लगै? बहुत सुंदर लगैया। हम्म ई अप्सरा जे रहती एना कऽ के आगा में। हाँ देखियौ तऽ एकदम पूरा हीरोनी जकाँ लगै छै। अहाँ पसीन कऽ के ले लिअ ने ये? हम ले लिए ना। हे अहाँ के बुझल हवे हमर पसंद जे हमरा केहन पसिन पड़ी है। देखो तऽ ओतबो नहि बुझल रहतै। सुनू ना, सुनू कहै ना, छी। सुनू ना। हाँ। इनका एना कर भुगतान तऽ एहि लऽ के भुगतान? फोटो खींचै छी। अच्छा लिखू। हाँ, निमन से धरू। हाँ। आहा, हे फोटो। एना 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 से कनिटा मुँह करू ने, इज्जत होतै ने। हाँ, हाँ। ए, लगै छी सुन्दर? बड़ सुन्दर लगै छी। कहलियै की, हाँ। ई नुआ पहिर कऽ हाँ, काल्हि चलब सिनेमा देखऽ। सिनेमा देखै चलै? हाँ। बढ़िया लगबै, देखबै भरि टोला के लोक हाँ, अहाँके देखत। आइ काल्हि लोक के बड़ गर्मी पड़ी अपना दुनू कोई के देख। ई जर्नी पर आँखि में जे है ना बुकनी फेंक देबै। हाँ, जर्नी केना सुनू फट ना, मोइल भऽ जेतै सरिया के। मोइल केना फट जेतै? बालू लागि जतियै। बालू केना लागि जेतै? सेहे तऽ बालू नहि लगा ना। हे, अखनी लोक सब अपने दुनू कोई के चर्चा करैत रहैया। कतेक हमरा मानै छियै। हम कोनो नीमन काम कयने रहली होइत जे हमरा अहाँ सन घरवला भेटल। हमहूँ तऽ निमने काम करने रहलियै हैं जे अहाँ सन घरवाली भेटली। हाँ ये, आ देखबै अपना दुनू कोई के प्रेम आ पेनहबा ओढ़बा देख के तऽ लोक तऽ जरि जरि के मरे। ओहिना जरैत रहलै। हाँ। हैं, मिठाई ले लियै, बुझली? हाँ। ओ मिठाई के डिब्बा सहित लऽ लिअ, बुझली? आ सबके पड़ोसी के सबके दूरा पर जाके एक खूंटा के मिठाई खाओ। हाँ, देख देख के देह जाते। ठीके कहै छी अहाँ ये। एक बात कहूँ? कथी? अहाँ बड़ी सुन्दर छी। अहूँ बड़ सुन्दर छियै। छी ना? हाँ। हाँ। रे बुआ फेंकना, फेंकना रे, घरे नहीं छे। बाबू। की भेल दीदी? आगे बतियाते बतियाते की भऽ गेलै? कथी भेल? कथी भेलै? कथी भऽ गेलै? की भेल? महाजन। महाजन है? कथी भेलै तऽ? 1 लाख रुपया लेने चली कर्जा, एक महीना में दो बार कर के देव से कह के सूद लगा के आइए के दिन ही देव के कत से दिए। गे my, गे my, 1 lakh रुपया कर्जा लेने छलियै ये? हाँ, उहे पाई यहाँ पर खर्चा करे चली। रे मसरुआ रे, तोरा कमाई ना में देह में बजर गिर पड़लू रे सटहा वाला, या त टाका देह में सटहा धले ने हौ। हम कह देले कमा कमा के ढोवा लबी। गे my, गे my, गे, ई त कर्जा आनि के हमरा पर खर्चा करे रहलै या। अब की करूँ? हम पूछै छियौ, हम तोरा कहलियौ कर्जा आनि के हमरा पर खर्चा कर, कमाई में नहीं सकै छै तू? कमैती की कभी पहले कर्जा लगे खा ले छी तब बाद में कमाए। कोन बाउ घर पर देबी ओकरा से हम पूछै छियौ। अब की करूँ, की करूँ? की करबे? हाँ। मर जो। मर जाओ। हम मर जो। केना के मर जाऊ? जहर मारू खा लू, फांसी लाग जाओ, जहर मारू खा लू। आय? करंट लगा लू, देह में बजर गिरा लू, लेकिन मर जाओ। मर जाओ। हम मर जाओ। रे गुनगुनाय छे रे फेंकना रे, खोल ना रे बौआ। रे फेंकना। रे फेंकना, बौआ फेंकना, फेंकना रे, समय भ गेलै रे। तोरा पैरा तकली, तू नहीं अइले हा, हम अपने से चलि अयली। फेंकना। महाजन। हाँ? मर गेलै। मरि गेलै? हाँ। मरि केना जेतै? तै घड़ी मारि देबै हम एकरा, पाइ दे हमर। महाजन, मारले के की मारबे? हमर राजा हमरा छोड़ के चलि गेला के पाइ के पड़ल हवे। गे दैया, गे दैया। पाइ ओनाहिते नहि अबै गे बौआ, तीन तीन का के पैसा जमा करके हम एकरा लगेली से डबल हो के गया। अरे पाई खा जाए। हम केना जियब तैला जगे जियो राजा हो राजा ओ केना हमरा छोड़ के चलि गेला। की करे छी महाजन मरले के अहाँ मारे छियै गे दैया। रे बुआ बुआ पाई दे दे गे माय गे। रे तो चाट चलबे मरल आदमी के एहन आती एते बड़का ताकत हो दादा। रे हमर तू पाई दे दे हम चल जाए रे बाबू रे। ए राजा ओ केना हमरा गे माय गे ओ राजा रे की करे देखी ना गे हाथ बट चल छै ना लाए ना। रे बुआ रे तुम पाई दे दे ना। हे बुआ पाई दे दे हम चल जाए दे ना रे बुआ रे। पप्पा ऊपर से मारिया चाटो मारिया। महाजन भगवान कैला इनका परेशान करे छियै मरले के मारे पर तुलल छियै गे दैया गे दैया गे इतना दरेक नहीं लगैया। रे हमर पाई दे दे ना हम चल जाबी है रास्ता रास्ता तुमर पाई दिया दा। हमर हम पाई पाई गेल एकरा पाई के पड़ल गे दैया गे केहन दुनिया में लोग सब हो गेल ना जते मर के ना जते हम तकरी मार देबे हम एकरा पाई दो कले मचे। राजा राजा केना ई महाजन तोरा करे छौ। रे बुआ खाइ गेली बाप तो दे न पाई दे। ओ बाप ओ बाबू महाजन अपने नहीं किछ करिया। ये हाथ एक हथौड़ा है। ओ बाबू रे अपने अकल चल जाओ महाजन हमरा घर वाला के छोड़ दिए के दैया गे एकरा दी कानून नहीं दै छियै मरले के मारा बतुल गेलै ओ राजा केना गई हमरा छोड़ के चल गेला हम केना रहबै। देखी छी महाजन सग बगैबो करी है। सग बगाई तो न है लेकिन एकर मुंह खुलल है पहिना हम पेल देबे एकर। ले गे my गे my हो लोग सब हमरा घर वाला के पहिना मुंह में खोज के मार देलकै ई महाजन 1 लाख रुपया लगे मार। हम कहाँ मारलिए? नहीं महाजन हम छोड़ब नहीं अहाँके महाजन हम जाके लोग सबके बजा के लाबब पुलिस के बजा के लाबै अहाँके जेल में धरबायब हमरा घर वाला के मार देलकै ई महाजन 1 लाख रुपया ला। हम नहीं मारलिए बुआ हम कहाँ मारलिए? हम जाके पुलिस के बजाबब अपने के जेल हो हमरा घर वाला के लात खोज के मारल 1 लाख रुपया ला। हमरा जेल होते। हाँ हमरा जेल होते। हाँ ओ भगवान हम कथी कहली से जेल होते। लोग सब दौरान हमरा घर वाला के हम कुछो नहीं ई पहिना खोज के क्या मारल कहिया। हमरा जेल होते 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 हमरा जेल नाम लेली हमरा जेल होते। हम के छी हम के छियै? हम जेल हमरा जेल होतै। हम के छियै? आय पता भऽ गेलै हम के छी? महाजन हमरा जेल होतै। तोरा रांची जाय पड़तो। जा। हमरा जेल होतै, हमरा जेल होतै, हमरा जेल होतै, हमरा जेल, हमरा जेल होतै, हमरा जेल होतै, हमरा हमरा जेल होतै, हमरा जेल होतै। करती तो और बढ़िया ना। बैठू ने। तोरी के एही में लिखने छलियै कागज पत्र। हाँ। या एकरा फाड़ू नहीं अभी आके बा निमन से फाड़ू ना, ना बुझती जब फाड़ देने हैं। हमरा जेल होतै, हमरा जेल होतै, हमरा जेल होतै। सब बिसरि गेली कागज पत्र सब फाड़ि देली। हैं? अब टेंशन नहीं लेबे के यहाँ के, हैं? हैं? महाजन के केना पकड़ा देलियै हैं? हवा लगै छी कर्जा आ पैसा लेबै तऽ ओकरा पकड़ा के पठा दै छी। एक एक पाई ओहि महाजन के दऽ देते। ओकर दिमाग कमजोर छलै, अपने मने पागल भऽ गेलै। महाजन पकड़ा के जाइ छथिन देखो। भाई एहन आदमी रहनाइयो मुश्किल है गाँव में, तो सबके ठग ठठेरी के खेला करी सब, सबके पैसा लाके गाँव के बर्बाद कऽ के दऽ देते। आइ ओकर ठकि लेते, बिहान ओकर ठकि लेते, एकरा नहीं होई तऽ गाँव समाज मिल के एकरा जेल करक चाही। ए, सही बात जे- छै, जे- रुको, हम ओकरे फोन सुनू करै ने, छी सर। भैया दऽ देबै पाइ हम। हाँ, तो वही पैसा हो गया। आब सब पाइ दऽ देबै, गहना एकरा सब बनेने छी हाँ, ने। वही सब दऽ दियौ, हाँ। एकर बेच देबै। आइ ओकर काल्हि ओकर, हाँ, के तो- दया। बच्चा देबै। ये ओ ए सुनू ने एगो बात चलो, कहै चलो, छी। जाइयो में। कैला पुलिस के बजाबै, सुनू ने कहै छी, कहै छै आइ दिन से एहन काम नहि करतै, जे भेलै से गलती भऽ नहि गेलै। करबै, नहि करबै। हाँ, थाना आब अबै है, सर, साहब, फोन दऽ देलियै, आब अबै है। नहि, ओकर सब पाइ दऽ देबै, एक एक पाइ दऽ देबै। सब दऽ देतै। जाहि पड़तै थाना जाहि पड़तै। हमरा देती। ओना नहि करियौ ने, गलती भऽ गेलै, जे भेलै से भेलै। अबै है, फोन कऽ देलियै, क्यों होतै तोरा? कहानी आइ हमें करी सर, हाँ, की बात है? ये सब ठग ठकेरी के काम करी गाँव में। नहीं हजूर, पुलिस हजूर, हम नहीं ठकलिए, वो अपने पगला गेलिए। वो अपने मने पगला जाता है। दऽ देबै। तोरा कारण से पूरा गांव बिगड़ते। तू एना कर, तू चल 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 समाज चल के ई सब लोग पूरा समाज के तू बिगाड़ दी। कतऽ जेबै हजूर? कतऽ जाबी? थाना में चल के। गे माय, गे माय, नहि लऽ जइयौ ना। जे कह के से वही आके कह। चल चल। ले सर, लेके जाओ गे लेके जाओ सर। गे दैया गे, एक एक रुपैआ दऽ देबै। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।